भेलै बाजी? उल्टी। किया? उल्टी हो रहा। उल्टी होइया? हाँ, पलटी हो रहा है मुझे। कथी भेल से? तबियत खराब है? ऐसे ही जी घबरा रहा है, प्रेग्नेंट हो। हमरा बोललिए केना? बैठू बैठू बैठू। किया बोललिए हमरा? मैं पेट से हूँ, बताया तो। पेट से छियै तऽ हमरा खाली माने बोललिए है ले ला। हाँ। तुम्हें पता नहीं है क्यों बुलाया हूँ तो? पता पता तऽ हमहूँ बुझलियै कि अहाँ बोललिए। मुझे मेरे से शादी करोगे ना? तुमने है। वादा किया था। अहाँ से नहि गेलियै कथी? क्यों, वादा नहीं किए थे? प्यार अहाँ से करै चलू ना। हाँ। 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 तऽ प्यार करै चलू तऽ अहाँके अहाँ से हम शादी कऽ लेब। वादा किए थे कि नहीं किए थे? वादा केने छलियै हमरो शादी। तो क्या वादा तोड़ दोगे तुम अपना? देखो भौजी, वादा हम केने छलहुँ, हम बियाह शादी अभी नहि करब। मेरा हस्बैंड है नहीं और उसे पता चलेगा तो पता नहीं क्या क्या सोचेगा। वो 1-1.5 साल से गांव नहीं आ रहा है। कहबै ओकरे है, समझलियै? उसको कैसे बोलूँ? वो 1-1.5 साल से है ही नहीं तो फिर? तऽ अहाँके कथी कथी माने हमरा से बियाह करबै? हाँ। हाँ, ऐसे नहि गेलै। प्यार तुमसे करते तो शादी भी तो तुमसे ही करूंगे ना। बुझै छियै, हमहूँ प्यार करै छलियै अहाँसँ, मगर हमरा आब करते शादी थे, अब नहीं करते हो? अब हमर बियाह दान होयवला है, समझलियै? मुझे कुछ नहीं पता। मुझे या तो अपने साथ ले जाए, मुझे शादी कर ले। अहाँ बात बुझल करू, समझलियै? मैं कुछ नहीं समझूंगी। ज़्यादा मत न कर, दिमाग मत सनका मेरा। वैसे मैं शॉक्ड हो गई हूँ। मुझे खुद अचानक पता चला है कि मैं पेट से हूँ। तऽ बात ना सुनि के खुद तऽ हम कंफ्यूज शॉर्ट हो हो गई। गेलियै, अहाँ की शॉर्ट हो जेबै? गाँव घरके लोक सब सुनतै तऽ कहतै कहतै कि कहै छलै। तो तुम क्या करोगे? शादी नहीं करोगे तो क्या करोगे? देखू, हमर आब जान छोड़ि दियौ, समझलियै? ऐसे कैसे जान छोड़? छलै। और इस अहाँ बच्चे का क्या करो? बच्चे के अहाँ पति के नाम दे दियौ ना। पति का नाम कैसे दे? तो 1-1.5 साल से वो है ही नहीं, तो साथ में रहता ही नहीं, तो उसको कैसे नाम दे दूँ? अपना दुनू के प्रेम कहानी कोई बुझे है? हाँ, बस। अभी 1 महीने का पेट में बच्चा है, वो 1-1.5 साल से नहीं है, तो फिर? देखो, कुछो नहीं, हम कहै छी हमर जान छोड़ दू, समझलियै? ऐसे कैसे अहाँके जान गोर छोड़ने? लागै छौ। तो अथी जान करै छी। छोड़ने के लिए कैसे कह रहा है, ये तो बताओ। हमर शादी लगे वाला है। तो मैं क्या किया हमर करूं? जिंदगी खराब करै छी? अच्छा, और तू जो जिंदगी खराब कर दे उसका क्या? अहाँ तऽ सलटि लेबै, हम सलटि लेबै? हमर कुमार बार छियै। मुझे कुछ नहीं सुनना है। तुम्हें जो हमरा पर तऽ फैसला कलंक करना केना करो। उठतै? या शादी करना है तो शादी करो, या तो साथ रखना है तो साथ रखो। देखो, अहाँके मुझे- चुपचाप करै छी, ई अपन कैसा अथी क्या? करू, हमरा छोड़ कथी? दू जान। मतलब क्या अहाँके चीज? अहाँ क्या अपन करूं? हमर जान छोड़ दियौ। कैसे आर जान कुछ छोड़ने के लिए कह रहे हो? बियाह तियाह हम नहि करब, समझलियै? तो फिर क्या करोगे? करना क्या चाहते हो तुम? देखो, अहाँ बात के रफा दफा करू, समझलियै? कैसे रफा दफा करने के लिए कह रहे हो? फिर बात को घुमा फिरा के मत एक बोलो। महीना के सीधे बाद- सीधे बोलो। क्या एक महीना, एक महीना क्या? एक महीना, एक महीना? हमरा से पैसा उसा ले लू आ कैसा पैसा? बच्चा गिरा दू, समझलियै? क्यों? हमरो अहूँ कल अथी हो जाबै छुटकारा, हमहूँ छुटकारा पा जेबै हमर कितने बियाह। रुपए देना चाह रहे हो तुम? तो मुझे पैसे पे तोड़ रहे हो? अहाँके पैसा पे हम नहि तोड़ रहल छी, समझलियै? डॉक्टरके जे खर्चा होतै हम दे देब। अच्छा, डॉक्टर के जो खर्चा होगा तुम दो? हाँ। क्या क्या समझ रखे हो मुझे? तऽ बाजार अहाँके समझ रखे हो क्या? अहूँ अपन इज्जत बचेबै, हमहूँ अपन इज्जत बचेबै। अच्छा। दुनू आदमीके झाँपि इज्जत तो ऐसे बचा रहे हो कि डॉक्टर के पास तो गए तो इज्जत तो एकदम बड़ा सेफ्ट रहेगा। कोई नहीं जाने, समझले? अहाँ की किछु कहती कहली कहै छै ने कि- डॉक्टर को तो पता चलेगा ना। अरे, डॉक्टर डॉक्टर जगह पे रहते, समझलियै? क्यों, मेरा पति हम आएगा कुछो तो नहीं छान जाने। छान वो कुछ नहीं करेगा? कुछ नहीं करते, समझलियै? कुछ नहीं करते। अहाँ बच्चा गिरा दू। हम नहीं गिरा सकते। अरे, मान जाओ ना ये। नहीं गिरा सकती मैं। हमर शादी होय वाला है। अहाँ तऽ एकेटा बात पे खाली कहै छियै कि हम बियाहे इतना करब। पाप और पाप नहीं करना है मुझे। पाप का हम भागीदार कुछ नहीं नहीं बनना है मुझे। गुनहगार का भागीदार नहीं बनना है मुझे। एक बच्चा का अगर, मासूम का अगर जान ले लूंगी, इसमें इसमें मेरा क्या कसूर है? हाँ, इसमें अपन बच्चे जान का बचे- क्या कसूर है, ये बताओ मुझे। अहूँ अपन जान बचेबै, इसमें हम बच्चे का मेरा क्या कसूर है? इसमें कसूर तुम्हारा हम ही कुछो था नहि ना। जानै छी। हमरा हमरा जान छोड़बै ना। तुम करना क्या चाहते हो? तुम्हारा हम जान इएह छोड़ना। कहै छी कि बच्चा गिरा दियौ ना, अहाँके पति सब करतै। ना गांव समाज कहते ना कुछ कहते मैं तो चुपचाप बच्चा नहीं गिरा सकती। मान मैं जाओ इसका पाप का भागीदार नहीं बनना चाहती हूँ, तुम्हें घर का भागीदार नहीं बनना चाहती हूँ। माने हमरा अहें से बियाह कर, अहें से बियाह कर। कुछ और सोचो। चल बियाहे करबी ना।